पिठार पीस लै छियै आ तरुआ बना लेबै आ दुनू प्राणी खैबै आ बुढ़ियाके लोल झरका देबै। कहलहुँ की की कतऽ जा रहल छी? जाइ छियै बाजार काम पर। अहाँके तऽ सब दिन बाजारे रहैया, कामे रहैया, एक दिन छुट्टी नहि लऽ सकै छी? अरे छुट्टी करबै तऽ फेर घर परिवार है ना, माय के देखै छी हमेशा तबियत खराब रहे, फेर दवाई अहाँ भी तऽ खाली माय माय कहै छी। हम कहलहुँ कि जे मायके अपन अलग दियौ जे अपन बनेतै खैतै आ चैनसँ शगुनसँ जिन्दगी बीततै, आ अपना दुनू प्राणी अलग जे छै से रहबै आ जे मन से बनेबै खैबै। देखै छियै कहियो के जे छै से मछली खायके मन छै, चिकन मटन या पनीर आर खायके मन छै तऽ बुढ़िया केना कटर कटर करैत रहै छै। अरे माय के जे अलग करबै तऽ माय के खाना बना के के खिएतै? दू के गो नहि खिएतै? चारि गो एगो बेटा छियै हम दर दुनिया में, तऽ हम नहि देखभाल माय के करबै तऽ के पड़ोसिया के माय के देखभाल कऽ देतै? अहाँके तऽ उएह लागल रहैए। कहलहुँ कि जे फेर रुकू, मायके मायके करै छी, हम तरुआ बनबै छियै कर कर कऽ एकदम, समझलियै? आ दुनू गोटा खा लेबै। आ आइ देखै छियै ठंडाके मौसमो छै आ अरे तब हमरा दुनू गोटा काम रहम आ काल्हि काम कोनो पर काम आना जाना जरूरी है, बुझलियै? काम पर नहि जेबै तऽ फेर केना काज चलतै का? सब दिन अहाँके कामे कामे रहैए। सब दिन अहाँके बात हम मानै छियै, हमर बात अहाँ कहियो नहि बियाह दिनसँ मानै छियै। अरे अहाँ चिंता नहीं करू, माय कुछ दिन के है, मेहमान है, पाकल आम है नहीं, काल्हि तऽ बेचारी चलिए जेतै। जाहि दिन 5 साल 10 साल जे जीते जे जीते, टेंशन नहीं। ओहिके बाद के है? दूगो नहीं चारि गो, हम अकेले छी। एते सारा संपत्ति के मालकिनी तऽ अहाँ खुद हो, तऽ ई सब अभी से कैला दिमाग में बाइस बाइस ई ढुकेने छी? ई तऽ छै, लेकिन माय जे एखन अहाँके कहत बौआ रे नहि जो, रुकि जो, तऽ तुरत अहाँ रुकि जाइ छी। ताहि दिन अहाँके काम नहि रहैए। एहि दुआरे हम कए दिन देखलहुँ जे छुट्टी केलियै मायके बात पर, लेकिन हम एहि कहै छी तऽ दुआरे हमरा बात पर माय कहियो माय होय की बुझलियै, माय से बढ़ि के दुनिया में कोई नहीं है। उहे माय है तब हम ई धरती पर आयल छी। अगर ओ my नहि रहितै, हमरा नहि जन्म दितकै, तऽ हम धरती पर नहि रहिती, अहाँके पति नहि हम रहिती। हमर बात साफे नहि अहाँ मानै छियै। अरे अहाँ बात समझैके कोशिश करू ने, अहाँ बात समझैके कोशिश करू। माय जब तक है तब तक ना, ओहिके बाद तऽ फेर सब कुछ वहीँके होता, चिंता नहि करू। लेकिन मायके हम भिन्न कहियो नहि कऽ सकै छियै। माय हमर सब कुछ है, आन मान शान सब कुछ है, की बुझलियै? मायके बिना हम नहि रहि सकै छी। आ ई सब बात दिमागमे अहाँ बाहरसँ घुसेबो नहि करब। अहाँ मायके बिना कहियो नहि रहि सकै छी। कभी नहि। आ अगर बहुते माय हमर बिना जहिया दुनिया से चलि गेल तहिया बुझियौ ओकर बेटो चलि जेतै दुनिया से। अच्छा ई बात अहाँके छै, माय जहिया दुनिया से चलि जायत तऽ अहूँ चलि जेबै। अगर बहु चलि जायत अहाँके दुनिया से तब की करबै? कथी करबै? तऽ जे किछु करबै नहि। जहिया बहु जेतै तहिया देखल जेतै। लेकिन ई सब बात दिमाग से बाहर से हटा दिया जे मायके भिन्न कऽ देबै, ई कऽ देबै, ओ कऽ देबै। छै मायके जब जब तक हम जिन्दा रहबै तब तक हमरा कमा के हम खिएबै, एकटा काम टहल नहि करे देबै। ठीक छै। बाप रे बाप, आँय बुढ़िया अगर कहै छै छुट्टी करे तऽ कऽ दै छै, आ बुढ़िया अगर मरि जेतै तऽ इहो मरि जेतै, आ बहु मरतै तऽ कोइ इतराज नहि। रुक कऽ एखन बाजार गेलै हँ, लेकिन आइए जे छै से हम सब मौकाके हम चोखा निकालि दै छी। बौआ। हाँ माय। जाइ छी? हाँ माय, जाइ छियौ काज पर। तू नहि जो, बुझलिही ने? देखै छी तोहर कनिया केना केना बजै छौ, केना केना हमरा करै है से कह ने। माय बजे दही ना, आँय? ओकरा वजह से कुछ होय दे हो सके है। बेटा हम छियौ, हम जे करबै से होतै। यहाँ पर महिला के बात नहीं चले तऽ मर्द के बात चले। ओकरा कहै से की होतै? मारबै दू चारि थप्पड़ आ सीधा कऽ देबै। नहि बौआ, हमरा मोनमे बहुत दुगदुग्गी जकाँ भऽ रहल है, बुझलिही? केना केना ई बजै हो तोहर कनिया। माय हमरा ई देखऽ पर नहि घर के बेटी चाहै है हो। ना, ताहि दुआरे की जान गेल। अपर माय रहितै तब ने अपर मायके दर्द बुझती के। तऽ पर घरके बेटी ओनाहिते तू हमर अपर माय छी ने, ओकरा बजे दही, जे बजे से बजे दही, कोइ दिक्कत। तू चिंता फिक्र नहि कर, टेंशन नहि ले, घबरो नहि, हम छियौ ने गे। अभी तोहर बेटा जिंदा, जहिया बुझी तोहर बेटा मरि जेतौ तहिया तूहूँ मरि जइहे, लेकिन जब तक तोहर बेटा जिंदा रहतौ तब तक तोरा जिंदा एहन बात कऽ तू के किया रखबौ। बजै छेँ से कह पहिले। लेकिन हमरा बहुत डर लगैए, दुदुक्की मोनमे होइ है जे ई की करतौ तोहर कनिया, नहि करतौ तकर ठेकान। माय कुछो नहि करतै कनिया, बुझलिही? ओकरा ओते हिम्मत नहि जे तोरा कुछ करि सकैए। अगर थोड़ा सा भी खरोच एतै ने तऽ ओकरा हम फसरी लगा के मारि देबै, लेकिन तोरा थोड़ा सा भी खरोच नहि आबै, थोड़ा सा आँच नहि आबै देबौ तोरा। तू चिंता नहीं कर, ई सब बात छोड़, टेंशन उंशन नहीं ले, नहीं फिक्र, खो पी आराम कर, टाइम से दवाई खा ली है, दवाई सब घर में रख दिन छो, दवाई खा ली है, खाना खा के दवाई अपन खा ली है, आराम से रह, टेंशन उंशन नहीं ले। अब जेबे बस तू तो जेबे बाजार काम करके साथ लौट जेबे की? ठीक छै, कतऽ दवाइ राखि देने छी? कोठी पर हाथ राखल जो ना, जो खा लिया जो। जाइ छी दवाइ। गे बुढ़िया सुन तऽ, तू बेटा के कथी जे छै से सिखा पढ़ा के तू रखने रहै छी? हाँ? अहाँ कुछो नहीं कुछो सिखैली हना, नून पढ़ा के खिया के रखने छी। हाँ बाबू रे, एना मौगी करै छौ, ओना मौगी करै छौ। गे बुढ़िया मौगी ढौरी, तोरा लाज शरम नहीं होइ छौ करती? कनिया हाँ? कहाँ किछु सिखेलियै हन हम नहीं कुछो बौआके से गे, नहीं कहियौ कुछो तऽ। सिखबै छी से हमर, आ तू जे छै से दाहू रानी बीच में बनै छी गे बुढ़िया बुढ़ौरी। हाँ अरे अहाँके से आज तऽ हम कहाँ कुछो कर लए जाइ नहि कुछो करै छै, दूर। छै ने। कुकर्मी तहिना तोरा सनक रहते त चूरू पानि चूरू में के पानि लऽ लेतै आ नाक दरैड़ के रगड़ के मरि जेतै समझली। कनिया की केली हन अहाँके हम जे हमरा कुकर्मी की कैले? हाँ, तू तऽ हमर जे छै से दुनू प्राणी के जिंदगी में दरारि बनल छै दरारि। आ हम कहै छियै कखन ई दरारि जे छै से कखन बंद भऽ जाय जे चलि जाय दुनिया से आ हम दुनू प्राणी जे छै सुखी आनंद रहू। मरि नहि जा होइ छै कुकर्मी तहिने। अहाँके हम की दरारि बनै छी? अहाँके तऽ नहि खाय लए रोकै लए जाइ छी, नहि पियै लए रोकै लए जाइ छी। अहाँके तऽ हम की आहा हा कहै छी? खाय लए नहि रोकै जाइ छै। काल्हि ओखिना मटर पनीर हम केने शौक से ओते भीड़ से हमर बाजार से हमर सैन नहि आयल आ सब मटर पनीर जे छै से बीछ कऽ खा गेलै आ जल जे छै से रह देलकै। बुढ़िया एहन जीवलैया छै। हँ कनिया कते अहाँ झूठ बाजै छी। हमरा जे हाथ उठा कऽ अहाँ दै छी हम ओतबे खाइ छी, नहि दै छी तऽ नहि खाइ छी। बेटोके नहि कहै छियै हम जे हमरा नहि दै छौ की दै छौ। अहाँ केना बजै छियै? केना अहाँ जे छै से बेटाके नहि कहै छियै? सबटा हम सुनलहुँ अहाँके। हम सुतल रहियै, ओनाही आँखि बंद कऽ कऽ हम रहियै ओहिना पड़ल आ काल्हि सबटा बौआ रे हे बाबू एना ना मौगी कहै छौ, मौगी के जे छै से भगा दे, भगा देतै हमरा के बुढ़िया मौगी। तोरा तऽ कल्ला पकड़ि कऽ मसाला पीस देबौ। आब की बुझै छी? बेटा रहै छौ तऽ चौगन। कहिया हम कहलियै हन जे भगा दैयै के राज्य में सिखबै छली बेटा के? कहियो नहि कहलियै कनिया। ये कुकर्मी ओहन रहत बेटा के बियाह करम नहि तऽ रहै छौ। लगै छै जे तू नून पढ़ा के तू खिया देलही। हरदम जे छै से म्या म्या म्या। हमर म्या कतऽ गेलै? बौआ रे, बौआ रे गै घिनौनिया बुढ़ौरी बुढ़िया गै, ना शरम, ना शरम नहि होइ छौ तोरा? आँय? गे घिनौनिया, तोरा ओहन छलो तऽ बेटा के बियाहे नहि करता रहे। आँय, तो अपने जे छै से बियाह कऽ लेता रहे, तो अपने सिनुरा लेता रहे। किया हमरा से बियाह करेली गे? केहन बात अहाँ बजै छियै? ककरो माय के हेतै जे माय गे बुढ़िया मौगी, हम सहिए कहै छियौ। केहन बात कहै छियै? सही हम जायज बात कहै छियौ। उठ उठ बुढ़िया मौगी, उठ उठ। ढौरी तहिने के एकर तऽ पूरा शरम हेबे नहि करैत रहै छै। सरकारिये काम राखि देबै घिनौनिया तहिने। मरि जो ने गे, कतौ मरि जो ने, जो ने गे, जो जो भाग भाग हमरा कतौ जाके जे छै से मरि जो कतौ चल। ई हमरा माथा पर के बोझ आब हमर से अयतै कतौ अपन मरि जाओ, खपि जाओ, कतौ चलि जाओ। कहतै मैं कतऽ गेलै? कहबै हम की जाने गेलियै। बड़ आंगनी बुलनी या ढौरी बुढ़िया कतऽ गेल हत। आबै देखी तऽ केहन बात ई हमरा कहलक है आँय जे बेटासँ सिनरा ली है। आँय, केओ एहन माय हेतै जे बेटासँ सिन अपन सिन्दूर लेतै माँगमे करतै? से पहिले कहू तऽ बेटा ओकर बियाह करतै? आँय, ई केहन छै? हमरा आब किछु नहि फुराइए एहि दुनिआँमे। हमरा किछु नहि सुझाइ दै है। कतऽ जाउ, नहि जाउ, की करू, नहि करू। बेटासँ हम सिन्दूर करब? केहन केहन कलङ्क हमरा दैए, केहन केहन बात ई कहैए। हमरा मोन होइए एहि जिन्दगीसँ मरि जाइ, हम नहि जीबी एहि दुनिआँमे, हम नहि रही। एहिसँ नीक हमरा मौत भला है। आब जाइ छी हम कतहु मरिए जाइ छी हम आ फाँसी लगा कऽ आ मरि जायब। एहि दुनिआँमे हम आब नहि रहब। जी खाइ दुनिआँमे हम की करब? ककरा लए हम जियब? एहन बेटा पुतहु जिन्दा नहि नहि हमे हमरा कोनो अथी नहि है। आब हम मरि जायब, हम नहि जियब, हम नहि जियब। माय ये my, my my. की कहै छियै? माय कहाँ है? पता नहि कतऽ गेल है कतऽ नहि। ओ तऽ बारह अंगना घूमल बुलैत रहिए बुढ़िया। हम की बारह जाना अंगना गेलहुँ? कखनो अहाँ नहि, अहाँ रहै छियै तखनी रहिए घरमे, अहाँ नहि रहै छियै तऽ कखनो बुढ़िया रहैए ओ आङ्गन बुलनी यऽ। कतऽ गेल कतऽ नहि हम की जाना गेलहुँ? आइ दिन तक आइ दिन से तऽ कतौ जेबे नहि करै छलै। कहियो हम सुनबे नहि केलियै जे अंगना घरमे जाय के ने कतऽ चलि गेलै। आहा हा, आन दिन आबै छलियै से 1 घंटा लेट आबै छलियै, आइ 1 घंटा पहिले आबि गेलियै हन तब ने। आब 1 घंटा बाद अइते रहै देखते रहै बुढ़िया आबि कऽ बैठल रहिते रहै। झूठ केला बाजै छी? सही सही बाजू, हमर माय कतऽ गेलै? गे my, गे my, हम जाइ छी खोजै लए यौ। हम किया खोजियौ ने? जादे नखरा नहि कर, कहि देलू। बता हमर माय कतऽ गेलै, बाज, हमर माय कतऽ गेलै गे? मरिया, ई अहाँ केना करऽ लगलियै हन? हम जानै छी मायके, खोजियौ गे ने अहाँ। हम जे खोजे ला जेबै, हमर माय है, तोर माय नहि हो? सासु माय नहि भेल गे? तऽ सुनू, अथी पुतोहु भऽ कऽ हम जाइए अंगने अंगने खोजै चल लए? खोजे ला चल। ई की कहै छियै? हम कले चल खोजे ला चल। अगर कुछो हमरा माय के साथ भेलो, थोड़ा सा भी खोर चलो तो सोच ले तोर की हाल हम करबो। सीधा कोदारी से काट देबो गर्दना, खद्दा खोल के गाड़ि हम देबो। गे माय गे, हम कतऽ खोजियै ग? की कहै छियै अहाँ हमरा? चल खोजे, कतऽ गेलै माय? पता नहीं हम रहिए घर में, आप कोने निकललखिन हम की जाना गेली। बाप रे बाप, बुढ़िया कहूँ कुछ कहले नहीं हेतै तऽ हमरा मारि देतै। माँ जे माँ आब तऽ हमरा कुछ नहि फुराइए। बुढ़िया के कहलिए मरि जो जरि जो। बेचा लगे। आय आबै छी। माँ अगर कहूँ मरि गेल हेतै तऽ हमरे मारि देतै। हम की करू, कतऽ भागू कतऽ नहि। बाप रे बाप, नहि हमरा पता यऽ, हम जाइ छी घर। आय कतऽ गेलै माँ ये? बेचा लगे। आय हमहूँ तऽ खोजै छियै ये माय। जे माँ भने कतौ मरि जेबै। माँ ये, माँ माय गे यौ। जे माँ माँ ये नहि कतौ छै। हम कहलहुँ ने ई खेत खरिहान थोड़े आयल हेतै, ओ अङ्गने अङ्गने घूमै छै। चल ओनिहे, चल ओनिहे देखै छी। तऽ हम कथी लए जेबै हुनका अङ्गना आर यौ? माँ माँ ये, ये माँ ये माय, माँ ये कतऽ गेलखिन ये? देखियौ ने, हम कहलहुँ ने नहि छै यार, में अङ्गने अङ्गने घूमै लए गेलै। माँ माँ ये उठ ना गए गे माँ, उठ ना गए। देख लेलियै अहाँ सब गे माँ, गे कते बड़ा जे छै से हम गलती केलियै। आक्रोश में आबि कऽ हम उठ ना गए एते बड़ा हम भूल केलियै जेकि हमरा नहि करबाक चाही। एहि माता पिता के चरण में चारू धाम होइ छै आ हुनका जे छै से पूजा कयल जाइ छै, तखने जाकऽ जे छै से सफल होइ छै, नेवा पाबै छै। लेकिन सही हम बहुत बड़ा गलती केलियै जे खातिर आइ अपना माय में और साउस में कोई अंतर नहीं होइ छै। जे हमर साउस आइ फांसी लगा लेलखिन एगो भूल के कारण से, जे कि हम तनाव देलियै हुनका, गारि फज्जत देलियै, तऽ जे कि हमरा नहि देबाक चाही। तऽ जे गलती हम केलियै से अहाँ सब नहि करबै, हम हाथ जोड़ै छी।